अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लग उपस्थित भेलहुँ हँ एहि वीडियो लऽ कऽ जे कथा जे सुनऽ जायब तऽ कोना कोना जायब, की की लऽ कऽ जायब, कहाँ जायब, की करब। अपने सब सुनै जाइ जायब तऽ की की करब से सुनू। देखू, कथा सुनऽके बड्ड नियम छै, अपने सबके बता रहल छी। नव साड़ी पहिर लिअ, नव लहठी पहिर लिअ, श्रृंगार, केश नहि बान्हू, केश नहि बान्हऽके छै। ओहिना नव साड़ी नव लहठी पहिर लिअ आओर सिन्दूर लगा लिअ आओर चूल्हो सियारोके मूर्ति बनाउ। पहिने सियारनीके, फेर चिल्होरिके, फेर जितवाहनके। हुनका चौकीपर धऽ लिअ, नहि तऽ पीढ़ीपर धऽ लिअ, नहि तऽ थारीमे धऽ लिअ। फूल माला लऽ आउ, तखन जा कऽ हुनका औङ्कुरी लऽ लिअ, फल फूल लऽ लिअ, तखन जाउ कथा सुनऽके लेल। जाहिठमन कथा होइ छै ताहिठमन ओहिठमन डाली धऽ लिअ, डारा धऽ लिअ, फल फूल धऽ लिअ, सिन्दूर धऽ लिअ, पैसा धऽ लिअ। देखियौ, कतहु कथा सुनऽ जाइ छी तऽ पाइ धैये लेब, बिना पाइके कथा नहि सुनब, नहि तऽ अहाँके फल नहि भेटत। केओ अहाँके कथा सुना रहल छै आ ओहुना अहाँ उधारी सुनि कऽ चलि एबै तऽ ओतऽ सब पण्डिते फल लऽ लेत, अहाँ सबके फल तऽ भेटत नहि। 10, 20, 50 जे रुपैआ रहत से चढ़ा लेब आ हुनका जितवाहनके आ चिलो सियारोके सिन्दूर लगा लेब, औङ्कुरी चढ़ा लेब, फूल चढ़ा लेब। साल भरिके ई पाबनि छनि आ ई पुत्र पुत्रीके लेल, धन धानके लेल ई व्रत करै छी। पतिके लेल तऽ हुनका तऽ पूजा करबे करियौन आ निष्ठासँ पूजा करू आ कथा सुनू। नहि अइ पण्डित तऽ अहाँ यूट्यूबपर कथा सुनू। अहाँ ओहिठमन फोन लगा लिअ, ओहिठमन चूल्हो सियारोके मूर्ति बना लिअ, ओहिठमन 4 गोटाके बैसा लिअ आ कथा शुरू कऽ लिअ, पूजा कऽ लिअ। पहिले पूजा करब हुनका, सबसँ पहिले पूजा हैत जितवाहनके। जितवाहनके कोना पूजा करब? कनिक जल लऽ कऽ हुनका जल चढ़ा देब, हुनका अक्षत चढ़ा देब, हुनका औङ्कुरी चढ़ा देब, हुनका पुष्प चढ़ा देब। चीरब किछु नहि, ओहिना चढ़ा देब। हुनका फल चढ़ा देब, पाइ चढ़ा देब। तखन पूजा करब चिल्होके, तखन सियारनीके। सबके पूजा ओहिना कऽ कऽ, सिन्दूर लगा कऽ, पवित्रसँ हरदि लगा कऽ, हुनका पवित्रसँ पूजा कऽ कऽ, औङ्कुरी चढ़ा कऽ, फूल चढ़ा कऽ हुनका लगमे जितिया जे रहत अहाँके से जितियाके सेहो कहब विधि, जे कोना जितिया पहिरब सेहो कहब। हुनका सब चीज चढ़ा कऽ, डारा धऽ कऽ, प्रणाम कऽ कऽ, हे जितवाहन नाम धऽ कऽ, जे हम अपना पुत्र ला करै छी, पुत्री ला करै छी, पति ला करै छी, धन ला करै छी, वैभव ला करै छी, अड़ोसी ला करै छी, पड़ोसी ला करै छी, हुनका नाम कहि कहि कऽ तखन हुनका व्रत करब। जते बेर कथा हैत तते बेर औङ्कुरी फेकब, चढ़ायब, हुनका प्रणाम करब। अपने सब कथा सुनब, हुनका आरती करब। आरती कऽ कऽ, आरती लऽ कऽ, कथाके प्रसाद लऽ कऽ तखन ओहिठमनसँ लौटब, ओना नहि लौटब। नहि नव साड़ी रहत तऽ पुरानो साड़ी खीच खाचि कऽ जे रखने रहब से पहिर लेब आओर सिन्दूर लगा लेब। कंघी नहि करब, बिन्दी लगा लेब, पयर रङ्गि लेब, तखन अहाँ जायब आ कथा सुनब निष्ठासँ। मनमे जे कामना अइ से जितवाहनके कहबनि, अहाँके पूरा भऽ जायत। जिनका पुत्र पुत्री नहि छनि सेहो ई व्रत कऽ कऽ कथा सुनि सकै छथि। बड़ा निष्ठा छथिन, बहुत दयालु छथिन। सूर्य देव एतेक जड़िकऽ उगै छथिन, हुनकर पुत्र छथिन, बहुत दयालु छथिन। तऽ अपने सबके कथा सुनऽके विधि बता देलहुँ हँ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।